भारतीय हॉकी टीमके नामसँ एकटा आओर खिताब भऽ चुकल अछि। आइ खेलल गेल एशियन चैंपियन ट्रॉफीके खिताबी मुकाबलामे भारतके सामना चीनसँ भेल। ई मुकाबला काफी रोमांचक रहल। शुरुआती 3 क्वार्टर तक दुनू टीमके ओरसँ एकोटा गोल नहि भेल, लेकिन अंतिम क्वार्टरमे जुगराज सिंह मैच खत्म होबऽसँ 9 मिनट पहिले यावन या 51 मिनटमे गोल कऽ कऽ भारतीय टीमके बढ़त दिएलथि आओर न केवल बढ़त दिएलथि बल्कि लगातार दोसर बेर ट्रॉफी दिएलथि। अगर हम ओतहि ओवरऑल बात करी तऽ भारत 5वीं बार ट्रॉफी पर कब्जा जमेलक है। ई मुकाबला टीम लेल काफ़ी अहम छलैया। अहाँके हम बता दी कि टीम अजय रहत जीत हासिल केलक। ओतहि हम बता दी कि भारतीय टीम पेरिस ओलंपिक में ब्रॉन्ज मेडल पर सेहो कब्जा जमेने रहथि।